जय मिथिला। मिथिला बोली, मिथिला खानपान सँ भरल मिथिला किचन में अहाँ सबके स्वागत अछि। आइ अपने सब ला बनाबऽ जा रहल छी कटहर के चॉप। ई कटहर के चॉप के अपना सब चॉप के रूप में खा सकै छी आ मसाला दऽ कऽ करी से बना सकै छियै। खाय में स्वदगर, घर के मर मसाला सँ जल्दी बनै वाला ई करी छै, जकरा अहाँ दुनू रूप में खा सकै छियै, पाहुन सबके परोसि सकै छियनि। तऽ चलू बनाबै छी अपना सब कटहल चॉप आ संगे मसाला करी। एहिके लेल अपना सबके सामग्री चाही उसनल कटहर, 500 ग्राम कटहर लेलहुँ हम उसनि कऽ, नून हरदि दऽ कऽ उसनि लेने छलहुँ, 2टा आलू, 1.5 कप बेसन, 3 चम्मच कॉर्नफ्लावर, मसालाके ग्रेवी बनाबैके लेल मखान लेलहुँ हेँ। ई कढ़ाई मसाला अछि, ई मसालाके रेसिपी हम डिस्क्रिप्शनमे दऽ देब। 1टा कतरल प्याज, नून, हरदि, मिरचाइ आ लहसुन आ आदि। 1टा जारमे लहसुन, आदि, मिरचाइ दऽ कऽ कटहर दऽ देबै आ एक बेर बढ़िआँसँ चला लेबै। अपना सबके खूब मेही भुजरी जकाँ पिसनाइ छै। एना कऽ पीस कऽ निकालि लेलहुँ। मखानके कनि गरम पानिमे फूलै लए दऽ दै छियै। फुललाके बाद एकरा पीस लेबाक छै। 1टा बर्तनमे बेसन घोरि दै छियै। ताहि लए 1.5 कप बेसन देलहुँ, 3 चम्मच कॉर्नफ्लावर देने छलहुँ, आधा चम्मच हरदि, आधा चम्मच नून, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर, 2 चम्मच रिफाइन तेल। तेल देलासँ खास्ता बनत अपना सबके चॉप। जरूरतके हिसाबसँ पानि दैतमे अपना सबके घोर बनेबाक छै। ने बेसी पातर घोर होना चाही आ ने बेसी मोटे। एहि तरहसँ अपना सबके घोर तैयार कऽ कऽ रखबाक। कनी काल छोड़ि दै छियै आ इम्हर कटहर भुजै छी। ओहिके लेल 1टा लोहियामे 3-4 चम्मच तोरीके तेल लेलहुँ हेँ। ओहिमे प्याज देलहुँ। प्याजके कनी काल भुजबाक छै। अपना सबके प्याजके लाल नहि करबाक छै आ तेलके मात्रा जहाँ तक भऽ सकै कम राखब, नहि तऽ जखन अपना सब चॉप छानऽ लागब तऽ बेसी गील भऽ जायत चॉप, नीकसँ बेसनमे लपटायत नहि। आधा चम्मच लाल मिर्च पाउडर देलाके बाद कटहर जे पीसने छलहुँ से दऽ कऽ भुजि देने छियै। अपना सबके मिरचाइ दै कालमे ध्यान रखबाक छै कि अपना सब पीसहो कालमे मिरचाइ देने छलियै। तऽ आलू गुड़ि कऽ दऽ दै छी। 1 चम्मच नून धऽ देलहुँ हेँ। नून देलाके बादमे किछु काल अपना सबके भुजबाक छै, बेसी नहि भुजबै जाहिसँ सब मसाला कटहरमे मिल जाय। कटहर मिश्रणके निकालि कऽ ठण्डा होइ लए छोड़ि देलियै। कटहरके मिश्रण ठण्डा भऽ गेल। इम्हर बेसनो बढ़िआँसँ फुलि गेल अछि। 1टा लोहियामे तेल गरम होइ लए चढ़ा देलियै यऽ। इम्हर हाथमे कनि तेल लगा कऽ अपना सबके चॉप जकाँ बनेबाक छै। हाथमे इच्छा हुए तऽ गोलो राखि सकै छी, नहि तऽ आकार दऽ कऽ कनि एकरा डिजाइन बना सकै छी, जाहिसँ देखहोमे नीक लागए। बाँकियो मिश्रणके अपना सबके अहिना बना बना कऽ राखि लै छी। इम्हर तेलो गरम भऽ गेल। कटहल चॉपके बेसनमे लगा लगा कऽ अपना सबके छानबाक छै। एक एकटा के उठा उठा कऽ तेलमे दऽ दऽ कऽ छानबाक छै अपना सबके। चाहे चम्मचसँ एकरा छोड़ा सकै छी। एहिसँ नीकसँ छनायत अपना सबके, चारू तरफ बढ़िआँसँ छनायत। तऽ सबके हटा लेबै, अलग अलग कऽ लेब आ दुनू तरफ पलटा पलटा कऽ खूब बढ़िआँसँ लाले लाले छानि कऽ अपना सबके निकालनाइ छै। आँचके तेज राखब एहि समयमे। आँच लाल भेला पर सबके निकालि लेबाक छै। बढ़िआँसँ लाल भऽ गेलै, आब एकरा सब निकालि लै छी। बाँकियोके जे छै से अहिना कऽ छानि कऽ अपना सबके निकालि लेबाक छै। सब कटहल चॉप बना कऽ निकालि लेलहुँ एना कऽ कऽ। एहि चॉपके करी बना सकै छी अपना सब, चाहे सॉस सङ्गे, चाय सङ्गे परोसि सकै छी सबके। जहिने ई चॉप देखैमे नीक अछि तहिने खाइमे तहिने स्वदगर अछि। तऽ कढ़ीके मसाला तैयार करै छी। कढ़ीके मसालाके लेल मखान जे फुलेने छलहुँ हेँ तकरा किछु पानि दऽ कऽ पातर पीस लै छी। एना कऽ मखानके पीस कऽ निकालि लेलहुँ। अहाँ मखानके जगहमे प्याज सेहो दऽ सकै छियै, लेकिन अपना सब जे कढ़ाइ मसाला प्रयोग कऽ रहल छियै ओहिमे लहसुन, प्याज, टमाटर आओर बाँकी मसाला सब पहिलेसँ देल रहै छै। एकटा फैल पेनीवला बर्तन लेलहुँ हेँ, जाहिमे 2 चम्मच हम बटर देलहुँ हेँ। बटरके जगह अहाँ घी प्रयोग कऽ सकै छी। एहिमे हम कढ़ाइ मसाला देलहुँ हेँ 3 चम्मच। मसालाके बेसी काल भुजबाक नहि रहै छै। एहिमे मखान जे पिसने छलहुँ हेँ से देलहुँ हेँ। कनी काल भुजबै। कनी काल भुजलाके बाद जखन लागऽ लागत कि तेल छोड़ऽ लागलैए तखन अपना सब एहिमे बाँकी मसाला सब देबै। जेनाकि हाफ चम्मचसँ कम हम अहाँके हरदि देलहुँ हेँ, हाफ चम्मचसँ कम कश्मीरी लाल मिर्च अछि। कश्मीरी लाल मिर्च खाली रङ्गके लेल देल जाइ छै, एहिमे बेसी करूके मात्रा नहि रहै छै। अपना सबके मसालेमे मिरचाइके मात्रा अछि। हाफ चम्मच एहिमे नून देलहुँ हेँ। अपना सबके नून चॉपके हिसाबसँ देबाक छै, किया तऽ चॉपोमे अपना सबके नून देल छै। आओर हाफ कप पानि दऽ कऽ पहिले मसालाके खदका लै छी। चॉप करीके लेल बेसी पानिके आवश्यकता नहि पड़ै छै। बेसी पानि भेलासँ स्वदगर नहि लागत। 1 बाटी पानि हम एहिमे देलहुँ हेँ। मसाला करी पूरा खदकि गेल अछि। इम्हर एकटा बर्तनमे कटहरके चॉप निकालि लै छी। करी मसालाके चॉपमे दऽ देबाक छै गरमे। कोनो भी चॉप चाहे कोफ्ता बहुत जल्दी रस सोखै छै, तऽ अपना सब जखन खाय लागी तखने कोफ्ताके रसमे दी। अहाँ सबके ई व्यञ्जन केहन लागल से लाइक कमेंट शेयर कऽ कऽ जरूर कहब। अहाँ सब मिथिला पेजके लाइक करू आओर शेयर करू। स्वस्थ रहू, सुरक्षित रहू। जय मिथिला, जय मैथिल।